सुनू ने सर। हाँ कहू। आ हम सब तऽ ओना पहली बेर एलियै दुनू प्राणी गीत गाबे। हाँ। आ हमरा सबके तऽ बड़ी शोर है। हाँ तो बा चौगम्मा में नाम है हमरा सबके गायक गायिका में। चौगम्मा में ना आठगम्मा में। ए आठगम्मा में। हाँ। हम तो नहीं सुनने छलियै। ए ठीक है चलू ने कोनो बात नहीं। आया के दैया गाँव में केना फूल फर गेलै यौ। भगवान यार ई शो के लागि राखल है राख दू नहीं ये राख दियो। देखू ना कते निमन है। ए, रबा रबा ई तो प्लास्टिक के फूल है। टूट जेतै ना के पैसा में ये खरीद सब के बर्बाद जाला नहीं छी। टूट गेलै। कथी में ले चल। मुँह खोचरा गेलै। खुसरा गेलै। फूटि गेलै। हम सब नहि टोनी छलियै, हम पहिने से ए, छलै। सुनू सुनू कथी कहै छी गीत गाबै लिए ना। आ, जी। तऽ गीत गाबो जाओ स्टूडियो में जाओ गीत गाओ ई सब छोड़ू अहाँ सब। स्टूडियो कौन है? इधर जाओ ना इधर ये जाए वाला इधर जाओ आ इधर माइक लगाओ। रबा देखाय छै देखाय छै। आर पार देखाय है। आयो सर। हाँ। एक बात कहू। कहू ना। उ सब तऽ ठीक है लेकिन पहले तय कर लू। कथी से? पैसा। अरे बाबा और गीत गाबै लिए ना तऽ नहीं, पैसा के नहीं देखे चाहिए। पैसा नहीं देखबै। देखबै पैसा लेकिन फ्री में कथी सुनू पैसा? तऽ, अहाँ सब गायक बनके है ना। हाँ। तऽ गायक बनके तऽ पैसा गवैया गवैया। हाँ। पैसा कोनो कमी है अहाँ सबके? आ पैसा तऽ नहीं बुझै छियै प्रोग्राम में काल्हि खन रहियै न देलकै 300 रुपया में बात भेल छलियै 150 रुपया देलकै। से तऽ की कहू। सुनू एना जमा करू। केने छी ओना। ठीक है हाँ, ठीक है हम पहिले पाँच देखै छह छी अहाँ सौ गाबै रुपया के जाउ। हेतै। हाँ। पहिले गाबै हम जाउ। आई में घुसिया। हाँ, जाउ। यौ बढ़िया से जाय। सुनू ना हमरा डर लगैया कहियो न केना के लागै छै घर घर में कहियो केने छी अपना सब तो चार गो चौकी धऽ देलक रुमाल बांधि देलक एते बड़का माइक में बुझलियै कि ने सर? भगवान उ स्टेज होय है। ए उ स्टेज होय हाँ छै। ई तऽ स्टूडियो स्टूडियो में कहीं चौकी राखि दियै जाके हम। यौ आ नहीं हमरा बुझाइल मने होते। कोने छली मोर सबके बेसी नहि पहुँचल। चुप हो खिसिया जेतै तब। पहले आई जाओ ना। नहीं पहिने हो जा हमरा डर लगे लाज लगे हमरा। सुनो ना कहै छी पहले के बनी आके ठीक रहैया। नहीं यही जाओ। यौ पहिले के बोनी अहाँ सब ठीक है हमर खराब करम अहाँ सब जाओ ना जल्दी। आ नहीं नहीं अहाँ के सर हम जे गा देब ना हाँ तो पूरे 8 गांव में हमरा सन गवैया न मिली है हमरा घर बारी सन। अच्छा से हम देख लेबै जाओ अहाँ सब स्टूडियो जाओ। शिव चर्चा में नंबर 1 कवि है। हाँ तो गाओ हे अम्बे भगवान हम हरी भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै स्टूडियो में जाओ अहाँ पहिले जाओ। कितना पसंद मिल गई। सुन ना सर। हाँ। जाओ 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 ना जाओ ना। बाबा। यो हाय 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 काली देख हाय हाय। ए क्या बाबा। निकालिया? हाय काली हे, अहाँ से देखाई छलियै। स्टूडियो में कौआ तोरा बैठल छै हाय हाय अहाँ सब करै एक छी बात हैं? कहू यौ सर रुको आब कहू गरम लगैया। ए भगवान स्टूडियो में गरमे लगे है। बाप रे बड़ गरम लगे है। पंखा नहीं है। हाय पंखा नहीं छै गमछे से हम पी। यो सॉरी एते बड़का स्टूडियो खोलले छी आ पंखा नहीं लगबे छी। हे भगवान कतै गांव के आदमी सब चले ई सब हरदम यो ये स्टूडियो में जाके हम बिना हम तेना के अथी लगे गमछा लगे। हे हाँ तो बिना रखती तो कम से कम एना एना करती ना छोटको पंखा रहे। यौ सर एक बात कहू बड़ा ओना नहीं बुझियो हमरा सबके 8 गांव में ओना ते गवैया नाम नंबर 1 नहीं है। कथी भेल? कथी भेल यौ अहाँ ओहि में जाके गमछा लगे उड़बै छै स्टेज नहीं है यो की? गर्मी लागे हमर घर वाला नहीं सह सकी गर्मी। हाँ। घर में हम बिना होते लाइन चल जाए तो त ई घर थोड़बे स्टूडियो है ना। कल का हम भीतर जाके बिना हो के नहीं। हे भगवान आ बेना होबै तऽ ओहिमे आवाज एतै केना हेतै गीत निमन बनतै? गड़बड़ा जती ना। हाँ यो जाओ जाओ। आ, सर हाँ। सब चीज तऽ ठीके है। हाँ बात तय नहीं भेल है अपना सबके। यौ पैसा की बा जाओ ना गायक बनेगा खाली ना। से तो बन के कथी छिते छिते आ, कहू नहीं। ल ल ठीक है ठीक है सुन हम कथी कहै छी अहाँके ट्रैक पर गेबै ने तऽ 2000 लागत। कथी कहलियै? ट्रैक पर गेबै 2000 लागत। रे बा हम सब रेलवे ट्रैक पे जाके नहीं कहबे हम रे सब उल्टे कथी के कहै छियो? हे भगवान बात नहीं बुझलियै हाँ जे हिंदी की सब गायले रहे ने तो वह पर उ खाली रहते ओकरा बाद हटा देबै बड़का गायक सबके। हाँ। आ ओहि पर अहाँके आवाज। ए म्यूजिक म्यूजिक। हाँ हाँ, म्यूजिक में सेट कर। म्यूजिक पर मतलब अपन सबके आवाज धऽ देतै। हाँ हां, उठा के धऽ देतै। ओकरे कहै छी ट्रक। हाँ हाँ हाँ। तोरी। तो ना तो हम बुझै छियौ। ओकरा ट्रक कहै छी से बात। कहे कहाँ। अरे बा, ट्रक नहीं के ट्रैक कहे केला। रेलवे ट्रैक। उहे ट्रक। हाँ। है, ट्रक कहे, गाड़ी कहे। हाँ, और अंदर जाओ जाओ। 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 कत्ते बजी बेइज्जती कऽ दे। ये है सारी है। भैया रे। सारी। सुनबे। हे हे, कत से ली सब अहाँ सब लगेली आय? घरे से ही, अपने घर नहीं से। कान में फोन तो लगल कहे, सीधा बने चिचियाई लगले। फोन, फोन लगाओ, फोन। अरे बाबा, फोन नहीं, हेडफोन हेडफोन। फोन। तऽ दियौ ना फोन। लिउ ना फोन। लगाओ फोन, लगाओ। वो इला हमर कपाल राखल है आदमी। अरे बा। वन it रखल। उ लगाबे कान में। हाँ, कान में तब ने सुनमे हाँ म्यूजिक। यो अहाँ खाली फोन। ये हो ये। हेडफोन कहले बाबा। हाँ ये। हाँ हाँ। हमरा यार। सुझाइ छो। हाँ, हमरा सुझाया तू पहले। देखो। देखो। तो ई काय हाथ है। है, तू इला कॉमेडी करे लगा। अरे बाप। अभी तो अभी तो निकाल दो हम स्टूडियो से निकाल। चुप हो ना, लगाओ ना, जे कहे से मत तो बात तो। देखी देखी देखी, तारो तोड़ दे। हे भगवान, क्यों? आई बस के तो एना आगा आगा। हमरा कथि खाइ छ? आगा निकाल, आगा आगा निकालू ना। कथि? ये अहाँ के आगा निकल। हे भगवान, मुझे हम पागल भेल। ऊ एयरफोन के लिए आगा निकाले, अहाँ के निकाल के तब लगबै ले। एकरा। हाँ हाँ, आगा निकालो, हाँ। हाँ। अरे बा रे, ये में कैसे बढ़िया पल पल करियो। अरे, एकरा कथि करियो यार? ई नाक में लगा लिया। नाक में? हाँ। ये नाक में नहीं घुसते। अब बातें नहीं बुझू, कान में लगवा के कोई पूछे हमरा। हमरा ले में केना तुम महकै छो? यो कान में लगाओ कहे है। कान में? हाँ। अरे बा, कान त बंदे भ जतै। अरे, ऊ महकै नहीं छै, स्प्रे मार लिए अभी ते। परे। स्प्रे मार लिए गम का दुआरे। कथी कथी बजे बुझबे नहीं। कत्ता से ई बहुत खराब हो छलै हमरा। हाँ। माय के हीरो लागी छी। अब गवैया भ गेल। हीरो लागी छी, हीरो क्या माय के माय। दादा। ए, सुनू ना, ई माइक के अन्नी घुमाओ किनका। एने? हाँ, अपना दिसन। हे भगवान, तोरे दे। रुकू यार, ई त हमरा त केहन केहन कस्टमर से लावे है। हेलो। रुकू रुकू, आता नहीं माइक, आता नहीं। हाँ। तू ने बा उ माइक है। हाय मर्दे, हमरा त अंकी ना जगह बुझाइ छो। यो चुप ना। आइ बुझाय हम पागल हो गए। ली आइल खराब हुआ। कोया आया आइ ने गबा। अरे मर दे, आता मर्द बात। हेलो, सुनाइया। हो यो हेलो। स्पीकर फाड़ देबे यहाँ। ए, त कहा ना का केना के? आता से हट गया। हाँ। आइया से। कन कान ले जाओ। हाँ, ला ला, आ गए बा। कहियो। नहीं नहीं, हमको अब तो आया ढोलक कहाँ बजबै छो? जाओ ना यो। सब यार दिमाग खराब कर देना। हे। हाँ। हारमोनिया झाल कहाँ हो? अरे बाबा, कहली हारमोनिया झाले कोन जरूरी? ट्रैक पर का के रे। ए हे, ट्रक, हाँ हाँ, ट्रक। हम बजा ले छी हारमोनिया। हे भगवान, ई पगला हमरा ई सब आई। ना ना, हुआ ना है त चोरी के कहाँ के? लगाओ। अब गाओ। आया। हाँ, एकटा गीत गाओ ने, सुनो त। हाँ, आवाज चेक कर छी, लेवल चेक कर छी, बताऊं? गाओ ना। हेलो हेलो। हाँ, गाओ। हेलो, ओ भाई साहब। हाँ। है। हाँ। हमर जोरे त हेलो हेलो कुछ बजबे लाइन ना हो। अरे बाबा, लाइन ताइन सब चीज अइला सुनबे हम। इला एते बड़का बड़का स्पीकर केला छी लगेने हम? है त गबै हम आ सुनबै ह तू। अहाँके हम कथी कहलियै? पहिले ओनाहे गाओ, आवाज चेक कर छी, लेवल चेक कर छी। जाओ ना, जे कहे से करू ना। कोने छली आको से पहले जे कथी से कर त अपने पट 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 बजित रही। तू तो बाते अरे न बुझै सुनू। छी त। एक के बात गायब की जाय? ए, सुन ना। नहीं जाए। सुन सुन, हम दोसर बेर में गाय, पहले तू ही गो। हम जाओ सर। हाँ, जा सर, हाँ, जाय छी। जो जो जो, तू ही जो। अथी करू ना। कथी? ये आशीर्वाद दियो रे, आशीर्वाद। आशीर्वाद दियो, नीचा घुसा आ अच्छा, आशीर्वाद देना, आशीर्वाद। गंदो लगा। हमरा हाँ। कोनो नाचो ताच में काम करै छी? हाँ, नाचे में गाबै छी की। हाँ, ताहि दुआरे बुझा रहल। हाय। मारता हट आ गलती। देखि त, देखि त, करेंट लाइग जतै यो सर, यो करेंट लाइग जतै। हे भगवान में करंट नहीं रहे में नहीं है उ प्लास्टिक लागल के वायर में हाँ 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 आगे नहीं लगतो खोलो हाँ हाँ चेक कर ली है माइक माइक ठीक है ठीक की तक यो अहाँ के त माइको के जरूरी नहीं तते अहाँ कैसे बजै छी ए नहीं है सुन त पढ़ने लिखने छियै केन हाँ तीन क्लास ए हाँ नहीं नहीं बढ़िया बीए पुत्र में तीन क्लास में रही है तब त नाम काम लगैत होत हाँ अभी एक ना हाँ हाँ सएह त हम दू क्लास हाँ हाँ कहियो ना कथी कहते चल एक बेर गाओ तो नहीं गाओ तो हाँ गाओ गाओ हाँ गाओ अरे कोनो गीत गुनगुनाओ नहीं हमरा मिलबो पड़ते हे भगवान हाँ बिसरि गेली बिसरि गेलै बिसरि गेली गीत शिव चर्चा शिव चर्चा शिव चर्चा हाँ सुनू ना कनिका गाओ तऽ देखै छियै आज लेबनी कते अबै है गाओ तऽ हाँ आ भोला बाबा डमरू हे! या बचली हे, रुक, रुक, रुक। हम तऽ नचते हाय, हाय, रुक, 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 रुक। भोला बाबा हे, रुक, भोला बाबा हे रुकू रुकू रुको रुको अरे रुको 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 गा जाओ इतना आवाज सुनाइया ठीक बगल में लाइन आबू छै यौ पहिलो आयल छलै लाइन अहाँके छल दिमाग में भूसा भरल ए पहिना होय छलैया अहाँ देखै चिचिया छलै माइक छलै ओन्नी अहाँ ओन्नी में एहि के अहाँ बजै ए छलियै त गलती भऽ गेलै यो भेलै के केते बढ़िया लागै छै आ ई की करै छी अहाँ आ खैनी खाइ छी मैदान जाय के है अहाँ गीत गाबै लए कि मैदान जाय लए से कहू तऽ आ नहीं अइलिए तऽ गीते गाबे लागी लेकिन भोर में की कहू राव खोली ले खैनी नहीं अलाउड नहीं पढ़ के नहीं ले बोर्ड में अपन अपन लिखल बेसी रही किताब नहीं है यो सर गई यार अभी जे करे नाम गाम हवे अहाँके पढ़ल लिखल के छी ओतनो नहीं पढ़ावे अहाँके कहे जाओ सर ला गाओ तऽ एक बेर गाओ तऽ कितने बढ़िया लगते है घर वाले की आवाज ये भोला बाबा डमरू किया बदलियै आ हम तऽ नचते छलियै ना ये भोला बाबा भोला बाबा कहाँ गेलै ये भोला बाबा सुनू तऽ ई गीत सब शिव चर्चा में गबैत रहे हाँ तो शिव चर्चे में गबै छी कि तऽ ओहिके ट्रैक बनबऽ पड़त ट्रक ट्रैक ट्रैक बनऽ म्यूजिक बनबऽ पड़त ए हम हारमोनियम चला लै छी आ ई अथी नाल बजा लै है हाँ अपने बजा लेबै यो हमर घरवाली के आवाज हम बिगाड़ गेल देलिए कहाँ बिगाड़ ले आवाज हम एक बेरी काटते दू बेरी बजिया है अनियो अनियो अहाँ सब अनियो खोल के आओ खोल के लइए कि नहीं भागि जेबी अहाँ बजी ता ये भोला बाबा भोला बाबा तो ओहने तऽ एहिमे सुनाई है आई में हाँ के बढ़िया सुनाइत रहलो तोरा से सुनू ना एहिके अहाँ ट्रैक बनबऽ पड़त गई, सुन ना। म्यूजिक बनबऽ पड़त कहै छी फेनो ट्रक बनबे पड़तै गेट ट्रक बस कत से बनेबै ओते हे रुपैआ भगवान एहि लए म्यूजिक बने ट्रक बस नहि बने है तऽ कते रुपैआ खर्च दस होतै हजार लागत कथी 10,000 अरे बा 10,000 में तऽ हमर 10,000 के तऽ जमीनो जथा न हबे 2 कट्ठा जमीन हबा हाँ तऽ ट्रैक पर 2,000 लागे है आ नया ट्रैक के 10,000 लागे है ए कथी करबे कथी करबै काहे पैसा से यौ एक बात कहो कहू ना 10,000 रुपैआ तऽ न दे 6,000 रुपैआ दे आ 3,000 रुपैआ अभी दे आ 3,000 कमा लेब तब दे हाँ सुनू ना एहि लए हम बेवकूफ बनि के स्टूडियो खोलि के नहि बैठल छी एना करू ने गेट खुलले है निकलि जाउ जाउ अब आ गए गबैया बन आयल छै तू कत्तो से दियो हमरा बेच लेबे सुन ना ये सर हाँ हे गोर लागी छी 6000 रुपया में बना दू ना यो है ओ, हम सर, सुनू तऽ। ए, मालूम है वो 6,000 रुपया एकर हौसली तौसली बेच के करे पड़ते से तो की कहिया एकर मतारी रहे देने हौसली बियाह है भगवान ने चुपाओ ने यार स्टूडियो है के स्टूडियो है मंदिर नहीं छै गोर लगे छी सुनू तऽ हमरा गोरे लगे दे बहुते कोइ दे गोर लगा गीत गमा के सबके गाय ना ना सर हम अहाँ के परेशानी बुझै छी अरे हमे ढौआ लागल है ना तरकारी दोकान बुझै छी कि आधा किलो भंटा ले ले चलि जो से देख रहल छी अहाँ सब इएह बुझि रहल छी ना ना सर हम बुझै छी ई ना बुझै छै ई तो सुनू, तऽ सुनू। ई तऽ एके दू क्लास पढ़ल है ना ठीक है दू ठीक है सुनू। क्लास ए एक क्लास तऽ अहाँ तऽ बेसी छी बुझि हां एकरा से तै तऽ एकरा खाली हौसलिए में बियाह नहीं कर नहीं लेलिए नहीं बुझा रहल है अहाँके एकदम देखै छी कि ना बुझे पड़ै छै बात बुझे पड़ै छै बड़का आदमी के नहीं अहाँ तऽ लाल बुझकर छी। हाँ लाल ना, हम लाल बुझा कर छियै, ई पियर बुझा कर है। नहीं नहीं, गोर बुझकर है। हाँ। एना करू ना। हाँ। तऽ अहाँ सबके अभी तऽ नहीं होत रिकॉर्डिंग। कैला? अरे म्यूजिक बनबऽ पड़तै, डमी दे म्यूजिक बनेबै तब ने बंदा अहाँ सबके अथी करबै। अरे बा, कहैत रहलियै कि जाइते जेबै आ गबैया बनि जेबै। हाँ, तऽ जाइते जेबै तऽ ट्रैक पर के तऽ अभी तो गवा देबै हम। आये तऽ अहाँ साँझ जे तक गीत गेलियै साँझ तक बनि जेतै। दालि भात कोने सोने खा जाओ हैं। अरे बा, हम तऽ उहे बुझैत रहलियै कि दालि भात के करी एक बेर मुँह में खा लू। नहीं। नहीं नहीं, अहाँ सब आब बुझी ने, अहाँ सब जाओ पहिले डमी दियौ, एडवांस पैसा दियौ। हाँ, आ 2 दिन के बाद अब पहले धरवा दे दू। हाँ। ई कहाँ धुन आ लके भाग जेत तब तेकर। हाँ तऽ कथी तऽ सही बात कहि के लके भाग जेत। सूर्य मुड़ी पर लगे जेबै हम। यौ, ई एहन एहन बात बहुते बस सुन लेली हम। नहीं। हे भगवान, हम भाग जेबै, ई सूर्य कतऽ लगे जेबै से कहू तऽ अहाँ। जतऽ जेबै ततऽ। हाँ, जतऽ जेबै ततऽ। अहाँ सबके एना करू ने, आइ कनिका अथी गड़बड़ सेटिंगो गड़बड़ छै, एकर आवाज चेंज भेल छलै कि नहि? हाँ, से तऽ बड़ी मस्त लगैत रहै, पूरे बुझाइत छलै कि ते। अभी तऽ अहाँके आवाज चेंज भेल, अभी तऽ मस्त लागल रहल अहाँके। नहीं, मतलब चेंज करके आवाज तऽ हमर घर वाली बुझाबे न करी, पूरा हीरोइनी जकाँ बजली। नहीं, हाँ, अरे बाबा, आवाज चेंज भऽ गेलै की आइ? हाँ, अहाँ सब एना करू, आइ जाओ आ दोसर दिन आउ अहाँ। दोसर दिन? आवाज गला फसल बुझाय। कथी है? फसल बुझाय, गला गला फसल बुझाय। कथी है? अरे बाबा, गला फसल बुझाय है। नहीं, हमने फसल छिकाबरो तोरे। रुक। हमने आई गे, एते दिन से हम न रहलियो, हमरा जोरे छले तऽ हमरा नहीं बुझित। एके मिनट में ये साल बुझ गेलौ के हो, के हो जे फसल छै। गे माई, गे माई, कोरी फूट जेतै, हम फसल। सर धन्यवाद अहाँके, हम आइ छली तऽ गबैया बने, लेकिन अहाँ हमरा घरवाली के बात कहि देली। हमर घर फोड़े छियै। आइ बाबा, आइ सुनू, है। नहीं, नहीं। गबैया हमरे बनबे, केकरा जोरे फसल छै? आइ लड़ाई कर ले अहाँ सब, है, शुरू कर। केकरा जोरे फसल छै? नहीं सर, हमर घर बर्बाद भऽ गेलै। आ सुनू, हम ढकेल के निकाल देबा, है, छोड़ू, हाँ छोड़ू, हाँ लड़ाई करके जगह नहीं, छोड़ू, हाँ सुनू कर छी। आगे लगल फसल छियै। अरे बाबा, गला बचि गेल, कहलिए फसल कथिया समझ लेलिए अहाँ। ओ गला धैत तेरी के, सर आहू एहन एहन बात करै छी जे नहीं, गलती भऽ गेलै, माफ कर दू, गोर लागै छी, गोर लागै छी। ल ल। नहीं। आ नहीं जाए करू, जा आ नहीं जा, बाहर जाओ, बाहर जाओ। तऽ आइ हमर काम न होतै? आइ नहीं होता, अहाँ सब बाहर जाओ। ये चश्मा। चश्मा। आंख नहीं देखाई है यार। सर आइए कर देती तऽ है कि कहू नहीं मिली है अहाँ बस। सबके हम प्रणाम करै छी, दोसर दिन आबला जाओ। यौ, ट्रैक्टरो पर लटक के जाय जाओ, पड़त। जाओ। पैसो न हवा। यौ सर, आइए काम कर दियौ ना। पैसा उसा है लाने गाय बनो, भाग, चलो निकल जाओ, चलो निकलो। यौ सर, मालूम है, हम बड़ी आस से आयल छी गबैया बने। आज से गाय के नहीं बने, पैसा से गाय के बने। अब आ, पैसा से कहै छी गाय पैसा बने। से बने है। एना करू ना, अहाँके बाबू के ना है माय वाला 1.5 कट्ठा जमीन से बेच न दियौ। कोन हमर नाम में सब बेचबै? अहाँ अपना माय के कभी दमाद बनी छु गायक गबैया। हाँ। से 1.5 कट्ठा बेच दही, गबैया जे बन जेतौ ना तऽ 1.5 के बदला 3 दऽ देतौ। चलू ना, ससुराइरे चलै छी हमरे से। चलू, जाइ छी माय के कह, चलू। ए सर। हाँ। अबै छी। हे, हम आइए है। ठीक है, ला। साँझ तक ला जमीन तमीन के जाइ छी बात करे। भाग नहीं जाए फेनो। अरे बाबा, हम नहीं भागा, अहाँ सब चल। जाओ। चल चल। चल चल चल। केना हमर हाथ मोड़ देलकै बदल को। आई जाके चलना। कोन दऽ ए, रास्ते भूत लागल छै।